गे बाप गे कथी ला तू तोरा से गे देखी गे कथी ला तू रूसल छी गे कथी ला गे जैला तू रूसल छी से चीज हम आनि देलियौ कथी कहलू ठीक है मैं यो देखी मोबाइल बाबू सेकेंड हैंड मोबाइल है पुरान लल हो लेकिन तऽ 15,000 रुपया कतऽ से लेबौ जे नया खरीदबै गे तब बाबू हमरा चलाबे तो 6 महीना ओहिके बाद नया कीन दी है सेकेंड हैंड है 6,000 रुपया में देलकै बाबू हो अरे जी। कथी सब है कथी है हाँ ओहिमे कहलकै ओ मोबाइल वाला जे मैनेजर है कैशियर है इसमिस है हमरा हैं? उ नहीं हैं? फाइल मैनेजर होतै उएह फेसबुक होतै उहे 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 भूल जाइ फेस छै। फास फेस फास नहीं नहीं फेसबुक होतै फाइल मैनेजर होतै वीडियो होतै देखे वाला आ से तऽ व्हाट्सएप होतै हां आ गूगल बाबा सेहो कहलकै बाप रे बाप हो हैं? त एहिमे जे बोलबै से तुरंते आ जेतै हाँ हाँ आब हाँ देखू ना तोरा हम देखा देबो दाइ गे गुलरी कथी होइ है गुलरी गुलरी नहि होइ छै गूगल होइ छै यूट्यूब होइ छै गुलरी गे कहलकै गुलरी में फोटो रहै है ओ गैलरी होइ छै से तऽ फोटो सब घिचबै ना हाँ, तो हाँ। गैलरी में जाकर से भऽ जाइ छै दाइ गे हाँ। देख हम फोटो घीचे ला नहीं मोबाइल आनि देलियौ हन नहीं बाबू हमरा हैं? पता है कि तू पढ़े ला लेलू हाँ तोरा पढ़ाई में कोनो तरह के दिक्कत नहीं होय के चाही नहीं बुझले बाबू जतेक हमर बहिना सब है, सहेली सब जे है हाँ। सब मोबाइले से पढ़ै छै मोबाइले के जमाना चलि गेलै ना तऽ वएह दुआरे ने तोरा हम खरीद देलियौ हन हाँ। जे हमर बेटी केकर देख कऽ सिहनता किया करतै केकरो आ जाइ छै ट्यूशन में तऽ ओते नहीं समझ पाबैत रहै छै मोबाइल में देखबै तऽ समझबै कनी जे छूटल फूटल हुआ रहतै से समझ जेबै तऽ इएह ऑनलाइन पढ़ाई करे दुआरे हम मोबाइल खरीद लियौ हन बुझले हाँ। ताहि दुआरे दाइ ध्यान लगा कऽ पढ़ाई पर ध्यान दे नहीं तो आ टेंशन पढ़ लिख कऽ कुछो बन ताकि बाप के सर ऊंचा होय हाँ बुझली हाँ बाबू तू टेंशन नहीं कर बेटा तऽ हमरा भगवान देबे नहीं केलक बाप- एगो तोरे पर आशा हो जे तू पढ़ लिख कऽ कुछो करबे तऽ हमर नाम रोशन हो बाबू आ हम सीना चौड़ा कऽ कऽ समाज में चलब बुझली कि लेकिन तोरा सन बाबू भगवान के सब सब कोई के दे पता हैं आइ हमरा महसूस भेल कि तू हमर बाबू अच्छा माइयो अच्छा ओना तऽ माई के हम नहि देखले छी तोरा देखले छलियो माय नहि है तऽ की भऽ गेलै हाँ, बाबू। बेचारी के जाय दिन के जिंदगी छलकै तै बेर एते दिन तक रहलै ओहिके बाद चलि गेलै आब सब कुछ हम छियौ हाँ बाबू हमरा पर भरोसा राख बुझला कि नहीं जाना पूछ के होतै तोरा हम खर्चा करबौ जहाँ तक पढ़े ला चाहबा तहाँ तक हाँ बाबू अब टेंशन नहीं कर अब हम बुझला? मोबाइलो से पढ़ लेबै आ तोरा देखियो एते बड़का नाम रोशन करबै ना हम दाय हाँ। आ तऽ एहि खुशी में जे है कुछ नीक चीज आइ बना ना जा छै खीर बनबै की आ ये दूगो तरुआ जरूर तर ली है हाँ। आलू के परोड़ के या कोबी के बुझले आबै छौ हम हटिया पर से चल, बुझले हाँ आबै छौ जल्दी हरियर बाबू, हरियर की? तरकारी लऽ कऽ आ तब ओकरा छील छाल कऽ बनाबी है तबे है बाबू। बर्तन बासन माजि कऽ आ मसाला पीस कऽ रख हाँ बाबू तू सब्जियो जा ना। लेने अबै छियौ हाँ तू जा चल सीताराम मोबाइल मोबाइल के कथी होइ छै पढ़ाई लिखाई कहलकै कि नहि पढ़ाई लिखाई कऽ कऽ कथी होतै हियाँ खाना बनेबे करै छै ससुरोमे जेबै तऽ खाना हमरा बनाही के पड़तै ओहि लए जतेक पढ़ाई लिखाई करतै मेहनत करे ऐसे नीक होतै कि कनि हम छोड़ा मंगलासँ बतिया ली खाना तऽ बनाबे के ससुरामे कोन हमरा विधायक बने के है आ मंत्री के टिकट लेबे के है देखै छियै मंगलासँ कनि बतिया नंबर तऽ ओकरा हमरा यादे रहै छै रिंग तऽ होइ छै छोड़ा उठौतै तब ने नहि नंबर देतै कनि लेटे से उठौतै कनि हेलो हाँ हेलो हाँ मंगला छै ई के अरे पहचान हम के बजै छियौ के बजै छी मैडम के माय के हमरा छोड़ा मैडम कहिया से हमरा कहै लगलही के बजै छी कथी लए हँसै छी तखनी से सुन कहै छियौ अरे सुन ना बोलू ना के बजै छी अहाँ हम बुधनी ओ बुधनी हाँ सुन सुन ई केकर नंबर है नया नंबर के हमर बाबू मोबाइल ला देलकै तोरा नहीं कहलियौ कि मोबाइल ला रुसि रहबै तऽ हमर बाबू मोबाइल आनिए देतै आ तोरे चलते ना हम मोबाइल मंगलियै यऽ ओ तोर बाबू आनि देलखुन मोबाइल हाँ सुन सुन बोल ना कहै छौ कहाँ छै अभी तऽ हम घर पर छी। रे आब हमरो मोबाइल भऽ गेलै की, आब अपना सब की करब, खयबो करब तऽ बतियाएब, सुतबो करब तऽ बतियाएब, की हमेशा बतियाएब। हाँ हाँ। सुनो सुनो, कहै छियौ। बोल ना। रे एहि मोबाइल में कहाँ दिन वीडियो कॉलिंग होइ छै। हाँ से तऽ होइ व्हाट्सएप से होइ छै ना? हम्म हम्म। की करब, रात में सुते बेरा व्हाट्सएप पर तोरा हम देखबो, तू हमरा देखिए। हाँ। की? सुनो सुनो, कहै छियौ। कह ना। रे आब तऽ तोरा से बात करे के हमरा बड मन करते। नहीं करे छलियै वह तै तर ओते नहीं करे छलो वह, लेकिन आब तऽ बुझते कि मोबाइल हमेशा साथमे रहती। सुन ना। हाँ। तऽ वीडियो कॉलिंग जे बात करबे तऽ तू सब कुछ देखेबही ना? छला तोर जो केहन बात कहै छै रे, लाज शरम नहीं लागै छौ? ये वीडियो कॉल पर देखे छी बात करे है तऽ ओपन बात करैत रहे है। नहीं रे, हमरा लाज लगै छै। हम मुँहे देखब आ तोरो मुँह देखब की? सुन ना बुधनी। हाँ। बहुत दिन भऽ गेल मिला, अखन हम अइयो मिले ला। सुना सुना, कहै छियौ। हाँ। नहीं ना, अखनी नहीं आ, हमर बाबू गेलै बाजार, कहीं आ जेतै तऽ। सुन ना। तू सुन पहिले हमर बात। हाँ बोल। कहै छै सुतै छी कहाँ? हम तऽ घर में सुतै छी, हमर माय बाबू रहै है। हमहूँ तऽ सुतै छियै तऽ अकेलिए में सुतै छी। तोहर बाबू कहाँ रहै? हमर बाबू तऽ दलान में सुतै छै, भैंसी वाला बथान में। अच्छा। भैंसी आइ बिहान जाइ छै तऽ भैंसी लग सुतैत रहै छै। हम्म हम्म। तऽ ठीक हो, तऽ राखै छियौ की? सुन ना सुन ना। कह ना। आई हम अभी हम मिले ला आबै छी, तू मिल ना हमरा से। नहीं नहीं, अभी नहीं मिलबो, सुना काल मिलबो की? सुन ना। हाँ। जिंदा रहने के लिए तेरी कसम, एक मुलाकात जरूरी है सनम। सुन सुन, कहै छियौ। बोल ना। तो तोरा मुलाकाते करे के हो ना खाली? हाँ हाँ। तो जल्दी यही चट से या पट से जइहे, बुझली? ठीक ठीक, तो सुन ना। हाँ, तोर बोल ना। बाबू घर पर नहीं ना हो? नहीं, अभी नहीं है, लेकिन 10 मिनट के अंदर में तोरा जाए के पड़तो हमरा घर से। ठीक हो ठीक हो, हम आबै छी। जल्दी आ। बाप रे, हमर बाबू मोबाइल आनि देलकै ये, आब तऽ हम बड्ड बतियेबै। हम कोनो पढ़ाइ लए छलियै रुसल, मंगला ला छलियै रुसल, मंगला ला बात करला हमरा बड्ड शौक लागै छै। एक दिन हम अपना बहिन के मोबाइल से बतियेली, उल्हन दऽ देलक हमरा के बाप नहि खरीदै छै मोबाइल। आब हम ओकरा चिढ़बा के देखी, हमर बाप खरीद के आनि। बुधनी ये बुधनी। आना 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 आना, चलिए ना, चलिए चलिए। बस बस बस। सुन ना, ई मोबाइल लेलकै बाबू छै, एहि मोबाइल में कहै छै कि वीडियो बनै छै। हाँ सुन। ई मोबाइल में कहाँ ई गाना पर वीडियो बनेबै दुनू कोइ? हाँ। बाप रे, हमरा तऽ मोबाइल आ गेलै। देखिए, ए मोबाइल के यहाँ पर रख दियो। रख दी ना। कौन वाला गीत रे? जब दिल धड़कता है। तू गीत गा, हम डांस करो की? हम्म। जब जब दिल धड़कता है तो महसूस ये होती है, तुम सामने जब आती हो मेरी सांस धड़कता है हाँ? आरो कोनो बात? रुक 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 रुक, सुन ना। हाँ। दू चारि गो पहिले फोटो लऽ लै छी, ओहिके बाद कहिया भेंट मुलाकात होतौ नहि। सुन, दू गो तीन बार वीडियो बना के लाइक सब्सक्राइब कर दिए। हाँ हाँ। एक बार बना ना, वो वाला गीत गो ना, पवन सिंह वाला। कहाँ तक? देखिए मैं कितने खुश छियै। कोन गीत बना, बढ़िया वाला। पवन सिंह वाला। हाँ। ओ आजकल बदमाश हो गई हो, ए में ओ में सब में पास हो गई हो, अब आइए ना चूमा लीजिए मेरे मरद, हो मेरे मरद महोदय जी, लव का उद्घाटन कीजिए मेरे मरद महोदय जी। झड़वा भैया हो। लव का झड़वा भैया। अभी वीडियो के बुच्ची बुधनी, बुधनी चा गई? हाँ काका। बुच्ची बुधनी। उन्हें से खुश निकाले है, बुझली ना, कितना कुछ। अगर की के गोल माल केने छै आ? देखू ना काका, बाबू ने हमरा मोबाइल आनि देलकै, एतऽ देखै छलियै, मोबाइल से पढ़ै छलियै तऽ। ओ पढ़ै छली? हाँ। ग ककरा संगे फुदुर फुदुर करै छली आ? मोबाइल में बोल के ना जे वीडियो सब मंगाबै छलियै पढ़े वाला सब। ओ से बात है। केहन बात करैत रहै छै, घर में के रहतै? देख बेटी, बाप रहो कन बाहर भीतर, बुझले? हाँ काका। एहन कोनो काम नहीं करिहे से बाप के पगड़ी नीचा खस जाओ। ठीक है, कहै छी। समझ ले। हाँ। हाँ, पढ़ाई में मन दिल लगा के ध्यान दी। हाँ काका, अब तऽ मोबाइल आनि देलकै तऽ हाँ। पढ़बै। कतऽ गेलो बाबू? बाबू बाजार। गेलो बाबू बाजार? हाँ। अच्छा। जाइ काका। नहीं नहीं, कनी जाइ छियो, आब ओनिये भेट जेतै तऽ भेट जेतै, नहीं तो कोई बाते नहीं कन बुझला। हाँ तो फिर अइहे। ठीक है अबो जाइ छिया। हाँ ठीक है काका जा। ठीक छै। मैं चैनी बिना चैनी ने आई भैया। राम। भैया तू कतऽ गेल छलह? अरे गेल छलै हटिया गेल छलियै बुझली। हाँ। साग सब्जी छलै घर में खत्म भऽ गेल। ओ ताहि दुआरे गेल छलियै हरियर सब्जी लेलियै ने आधा किलो परोड़ आधा किलो बैगन बुझले। ए तोरे से तऽ भेंट करे ले आयल छलियै हम। की की बात हौ का? नहीं वो नहीं त्या कहलियै भेंट घाट कऽ लै छियै, कते दिन भऽ गेलै भैया से मिलला। अगर ये मेरा वीडियो बुझी अच्छा लगे रे ई तऽ तोहर अपन घर दुआर हम ना। अगर ये तो मेरा की वीडियो अच्छा करिए लगे, भैया, तो टाइमो लाइक, मिलते तब ना सब्सक्राइब, आइयो। अहाँ चाही शेयर जरूर कीजिएगा। एकदम आ बेल आइकन को सो भी दबा दीजिएगा। हाँ। टेंशन नहीं लीजिए। कथी के अब आवाज मेरा घर में हर रे? एक वीडियो कथी आपके पास खुसरू पहुंच खुसरू करै जाएगा। है? पता है ना भैया अखन तऽ हमरा तऽ बुच्ची मिलल छल। हाँ। कहलकै ठीक है हम मोबाइल से पढ़ै छियै तू जा काका। और हम दोनों का जोड़ी कैसा है कमेंट में जरूर लिखिएगा। बहुत आज मेरा वीडियो अच्छा लगे गई गई सब्सक्राइब और की है भैया हौ? हाँ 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 अरे बा हाँ बाबू की है? अरे बा अरे कमारी खोल कटी बा कोनी चले नहीं आवेला तो तू चले गया। के कमारी खोल गई हनी कमारी खोल खोल। बाबू अरे बा ले आई कमर तोर में क्या है? ये मोबाइल में से हैं? जल्दी बा जल्दी कमर तोर में क्या है? आई रो बा। बाबू ई है का वो हमारे स्कूल के लड़का स्कूल के लड़का टास्क बताबे छले मोबाइल हमरा नहीं चलाबे छै ना तो पढ़ाबे आयल छले समझाबे आयल छले। आइ गए तखन हम आयल छलियै तऽ नहीं देखलियै। नहीं अभी तुरंत ले बाबू तू नहीं गेलु है अथी काका नहीं अलै ये तो कौन पढ़ाई कौन पढ़ाई के बारे में? बाबू तू नहीं समझबू ऊ टू में दै छै ना हाँ। तो वो ओइ में के नहीं समझै छै ना कनी टास्क त ई मोबाइल बहुत दिन से चलबै छले ना त ओइ लागे गेलै समझाबे। हाँ देख जुग जमाना बहुत खराब है बुझला की नहीं? हमर मान मर्यादा के तू रखने छ कि नहीं ध्यान में? नहीं बाबू क्या हैं? बात भैया हैं तू खाली चस्कल ह कथी? तू मोबाइल आनि किया देलहक तुरते? अरे ई पढ़ाई कोइला छलै तंग केने हमरा त आनि दिए नहीं। ई छौड़ा कतऽ गए के? बौआ इधर इधर आओ, इधर आओ, इधर आओ। रे तू तोहर घर कतऽ भेलो? तोहर घर कतऽ भेलो? कथी ले एलियै यहाँ आई घर में? ये बुधनी बोलल के कल के मोबाइल के बारे में नहीं जाने छी हमरा बता दिए तो उहे बतबे लायल छलियै। ओ बुझलही आब तू हैं? ए आनि देलियै त ई जे मोबाइल के बारे में बेसी जानकारी नहीं होतै तें दुआरे एकरा बजलकै। अच्छा भैया हैं देखियो कहियो एहन नहीं होय से तोरा नाक कटा दे। है पागल छ समझ लो। पागल छ तू। की पागल छियै हो? टाइम भऽ गेल हम जाइ छी की। ए रुक, ए, रुक। तू कतऽ जेबही? लेकिन एगो बात हमरा समझ में नहीं आ रहा हन जखनी तोरा हम चाल पर लियो दाई छा गे त धाई से एकरा कमल किया ओढ़ा देलही। उएह न भैया हम उएह सोच रहल छियै। ओहि बात पर हम ना डट बुझा रहल हन आखिर तू कमल से किया ढकली गे? कोनो दोसर रिश्ता त नहीं है एकरा संगे? बाज न गे बाज न। बाल लगा जल्दी सात सात बाज नहीं तो ठठा देबो हम माय डंटा से। नहीं हैं? हे, बाज न बाज भैया। ना गे। हमरा जाय दे बुधनी लेट भऽ ए, ए तू कतऽ जेबही? अखनी बात के फछिया के मारे बाद तऽ मार। आइ आगे कदम बढ़ायब बुझली कि नहीं? जा जा सही बात हौ। हाँ बाबू देख लेलह। बाप रे बाप। हम तऽ तखनते देखलियै तखनते हमरा मन छनकि गेलै। गे या कनको तोरा शरम विचार नहीं होय हौ हैं? डूब के मर जाके चाही चुल्लू भर पानी में। ए बाप के इज्जत प्रतिष्ठा के पानी में तुम मिला देला मिट्टी में मिला देला। यह दुआरे तोरा मोबाइल हम खरीद के आनि देलियौ। हम बुझै सोचली छी? हम सोचली कि हमर बेटी रूसल है मोबाइल ले आ से हम कर्जा काटि के 6000 रुपया दऽ के सेकेंड हैंड मोबाइल आनि देली जे बेटी हमर पढ़ाई लिखाई करत आ ई तऽ दोसरे पढ़ाई लिखाई कऽ रहलै हन। है अच्छा रे कहिया से एकरा रिश्ता होले तोरा संगे रे? कहिया से हौ? बाज न। पढ़ै छलै तहिए से कॉलेज में तहिए से होय। कहिया से? क्या महीना से क्या साल से रही बता? नौमा में पढ़ै छलियै तऽ नौमे से दुनू आदमी के प्यार मोहब्बत भऽ गेलै। बाप रे देख लहक रे कते दिन से कांटेक्ट में छलै ई दुनू रे बाप आ हमरा कोनो जानकारी नहीं। ई छाउरी निकाल निकाल चल, हाथ निकाल। बाहर है ओकर हाथ धर, ओकर हाथ धर। निकाल मार चल। चल खाना के बुझा केवानी खोलू ना रे केवानी खोल ना मार निकाल चल निकल मार निकाल हमरा घर में घुस के आया हमरा जे है डाका देने के कोशिश करै छै अच्छा इधर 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 हैं तो के बुझाइ छै जा के बुझाइ छै कि बाप मूर्ख है मूर्ख चौपाट है हैं ई तोरा पढ़ाई लिखाई खातिर हम जे है मोबाइल आनि देलियै तू हमरे ठकै छै हमरे जन्मल हमरे चढ़बै छै बाप रे बाप ई हमारे जनमला हमारे चराबैया हम बुझली कि जब बेटी पढ़ लिख कऽ कुछो करत नाम गम करत आ से देखियौ नाउए हँसेलकै निकल जो निकल जो ना पानी तनी जल्दी जो भैया एना होइ है ई तऽ तोहर गलती है ना तू नहीं दैते हक ओकरा मोबाइल नहीं ई फोन कऽ के बजैते से बात तऽ तू सही कहै छे मोबाइले के कारण ई छौरी बसल हन गे मोबाइल दऽ के तू तऽ बहसा देलह गे उ छोड़ा कहाँ गेलै गे गे कहाँ गेलै गे हमरे देखलिए गे देख तो उधर घुसलौ गे अरे बा गे कहाँ भैया गेलै? नहीं देखलिए उ केबाड़ी खुलल है कन अरे बाप बुझाइ उ छोड़ा के बेला देलकौ रे हैं गे तो सनम बिठा नहीं होई हौ हैं हम्म? मोबाइल ला मोबाइल ला ला भैया मोबाइल ना मोबाइल जाइ छियै जकरा से खरीद कऽ लायल छलियै ओकरा हम वापस कऽ देबै लेकिन तोरा पढ़ाई लिखाई से आइ हम सब चीज पर रोकबल लगवा देलियै कोनो पढ़ाई लिखाई नहीं आई तू जो सिपरी ठोक द आ बकरी चरा द तोरा आइ से पढ़ाई लिखाई बंद आ तू की सोच लेलही माय नहीं रहते तऽ ई फायदा उठेबी बुझही अकेले बाप के साथ हैं ई हम भरि दिन रहै छी बन के बनुआ काम काज करै आ ई तऽ घर में नाम कऽ रहल हन बात कान खोल के सुन ले आइ दिन से पढ़ाई लिखाई तोरा बंद हो ना स्कूल जाए देबो ना कॉलेज जाए देबो जा भैया की नहीं? वो मोबाइल तू वापस कर दिया लावा सामान अब कान खींच तू बाबू अपने गलती होते हमरा से कथी अपने गलती होते दे ए तोरा पर बहुते भरोसा के लिए अब तू भरोसा करवा के नहीं छा तो बुझला कि भैया नहीं? हम चलै छियै जाओ बउआ जाइ छियै जाओ जाओ कोना भरोसा हमें करला नहीं छियौ सब्सक्राइबर बाबू आ हम सबके कहै छी देख लेलियै ने आँखि के सामने में जे बेटी के खातिर हम जे एतेक केलियै जे हमरा बेटी के कोनो तरह के दिक्कत नहीं होय के चाही सब चीज पूरा केलियै देखियौ कपड़ा लत्ता जे मंगलकै से देलियै मोबाइल आनि कऽ देलियै ताकि हमर बेटी पढ़ै लिखै आ कुछ नाम हमर रोशन करय अच्छा देखियौ नावे हँसरैत कऽ देलक ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि बाल बच्चाके जखने मोबाइल दै छियै तऽ नीक चीज यूज करै लए गलत चीजके यूज करैके नहि कोशिश करय बुझलहुँ कि नहि ताहिपर अहाँके ध्यान राखय पड़त बच्चा की एहिमे यूज कऽ रहल छै की खेल रहल छै की देख रहल छै हमेशा अहाँ तैनात रहू ओहिपर बुझलहुँ कि नहि नहि तऽ अहिना अहिनामे जे है बच्चा आ धिया पुता जे है बर्बाद भऽ जाइ छै आ ओकर जिंदगी चौपट भऽ जाइ। अरे रे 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 जाय कतऽ छी अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब सब्सक्राइब करब लाइक सेहो करब आ हँ एतबे नहि बेल आइकन सेहो दबा देबै एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।